एखन हम दूध एहि भाग बैसेने छी दही पौरब, ताहि लए दूध गरम कऽ रहल छी आ एक भाग दालि बैसा देने छी। ठीक छै, दालि के एकर फेना निकालब, ताहिके बाद दालि अथी सिद्धै लए छोड़ि देबै। एम्हर ताबे कुण्डली केकरा केकरा पसन्द अछि से जरूर कहब कि अहाँसभ कुण्डली खाइ छी कि नहि। कुण्डलीके भुजिया बहुत नीक लगै छै। ठीक छै, तऽ हम बना कऽ देखबै छी। कुण्डली आलू भूजि रहल छी। एम्हर भात चढ़ा देने छलहुँ हँ, दालि बनि गेल अछि। आओर एकटा सब्जी किछु बनायब, देखै छियै की बनेबै। भुजा गेल। आब ई आलू, गाजर, फूलगोभी कनिके छलै, रातिमे बनल बनेने रहै से बचल छलै, तऽ ओ आर कनि कदीमा, बैगन सब मिलाकऽ सब्जी बना रहल छी। एहिमे कनि 2 दाना लहसुन पीस कऽ दऽ देबै, बहुत बढ़िआँ सब्जी बनबै छै। जे सब बनबै छी एहन सब्जी एहि तरीकासँ बचलाहा सब बचल खुचलसँ, तऽ कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। बनि गेल सब चीज मिलाकऽ आ दालिओ लोहिएमे छोकि लेलहुँ हँ। आब मिलै छी खाय कालमे। ठीक छै, देखियौ हम खाना लऽ रहल छी। अहाँ सब खेलहुँ कि नहि खेलहुँ से कमेंट कऽ कऽ बतायब। दुपहरके खाना भात पहिने निकालि लै छी। देखियौ ई जे कुण्डली आलू भुजने छलहुँ हेँ से छी। ई छी जे सभटा मिला कऽ बनेने छलहुँ हेँ, बहुत सुन्दर होइ छै। अहूँ सब बना कऽ खाइ छी कि नहि से कमेंट कऽ कऽ जरूरसँ बतायब। दालि लऽ लै छी। मुनगा दऽ कऽ दालि बनेने छलहुँ हेँ आइ हम। बहुत नीक होइ छै मुनगा दऽ कऽ दालि, अहूँ सब बनायब। मुनगामे बहुत बेनिफिट छै खेलासँ। ठीक छै, बहुत विटामिन होइ छै, तऽ अहूँ सब जरूर खायब। आब हम जाइ छी खाय लए, अहूँ सब खाय लए आबि जाउ यदि नीक लागल हमर खाना तऽ आइके। ठीक छै फेर।